चले छी। आ, इधर आ। ए कौन हो रे? हाँ, कहाँ हो घर तोहर का? हाँ, एना लड़की के पीछे किया जा रहल छी? हाँ, एना कथी घुर घुर के देखे छी तू? हमरा बारे से नहीं जाने छी तू सब। हमरा अभी अभी हम पुलिस के फोन करबो तऽ तुरंत चलि एतौ। देखबही कि गेली कि नहीं गेली यहाँ से। नहीं जा, पुलिस के फोन करै छियै। अरे बाप रे बाप, ई कैसा गजपीबा सब छा, बताओ। अरे पंडित जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बताइए। कहाँ भेल घर अहाँ का? मेरा घर उधर है, समस्तीपुर है पंडित जी। समस्तीपुर है? हाँ, मेरे पीछे गुंडा लोग पड़ा हुआ था। अच्छा अच्छा, ठीक छै, चिंता जन करू। अरे हम पंडित जी छियै और हम अपने छियै बड़ा गुंडा, देखलिए ने? एक बार डरलिए धमकलिए तऽ छड़ा सब छुल छुल करके भागले। चिंता नहीं करू। केम्हर दिसन, एम्हर कहाँ जाइ छियै से कहू। घर एम्हरे घर या चाची के घर या? चलो, हम पहुंचा दै छी। चलो चलो चलो। बच्चे। हाँ बाबा। एगो बात समझ में नहीं आवे यार। क्या पंडित जी, बोलिए। केने केने जंगल में है लके आवे आगे छी? पंडित, थोड़ा सा और आगे चलिए, आगे। आगे? बस आगे। ये है घर या? हाँ, यही है घर। अरे यहाँ तक घर कहाँ दिखाया है हमरा? ये पहले कैसा दिख- अरे जा, हे जा। खबरदार। हैं? आ जाओ रे। आ जा रे के आ जा? अरे हम तो एक नाटक किए थे। नाटक? हाँ। अरे अरे, ई सब की करै छी अहाँ सब? देखियौ ए, जजमान अहाँ सब, अहाँ सब बनी। अरे अरे, आप कुछ नहीं छै। देखियौ, आप कुछ नहीं छै, जे छलै से लऽ लेलियै। अरे देखियौ, एहन नहि करियौ। चल तू। देखियौ, हमरा पैसा वाला बैंक दऽ दियौ। सुनिए तऽ, आइ दऽ दियौ हमर पाइ दियौ। एना नहि जाउ, एना नहि जाउ, हमर पाइ दऽ दियौ, पाइ दऽ दियौ। केना नहि देबै हमर पाइ? ई हम जानै नहि छियै ई बेटी वाला के। तेरे इज्जत लूट लिया है, ठीक है? इज्जत? हाँ। अरे हम कहाँ अहाँ सबके इज्जत लूटली हन? किया हमरा संगे एना करै छियै? हमर पैसा दऽ दियौ, दोसर के पैसा छै। बात हमर बुझियौ। नहीं बेटी मिलेगा। अरे सुनियौ ने हमर बात। नहीं, 1 रुपया नहीं मिलेगा। दऽ दे। ए, तू खड़े मुंह के देख, मारो इसको। अरे बाप रे बाप।